हमर मन हमरा जकरा मन तकरा देबै, तोरा एहिसँ कोन मतलब? यहाँ घर के गार्जियन तऽ छियै। छियै ने घर के गार्जियन। आप जे कुछो लऽ जाके देखियौ तऽ पहिने। हमर मन जकरा मन तकरा देबै, तो एहिसँ कोन प्रॉब्लम? हम घर के गार्जियन ना, छियै। कथी? चुप चुप बाबू, कथी भेलो कथा? अरे सार, तू बहू के नहीं समझाबै छी। भेलिए कथी कहबा तब ना। देख, कलकतिया वाली के सामान के जरूरी पड़ले, हम जाके दऽ देलियै। उ गांव घर के आदमी है, ओकरा जे कोनो सामान के जरूरी पड़े तऽ दऽ दै छी। काहे जा बीच में बजे है? आँय यै, कोनो चीज घर में रहतै कलकतिया वाली के दिया केला जाइ है चटसानी। एकटा बात कहत बाबू, कलकतिये वाली कोनो सामान के जरूरी केना लगी कह? आप की जाने गेलियै आ अपनो आर के जे कोनो सामान के जरूरी पड़तै तऽ ओकरा से मांगि सकै छी ने। भऽ गेल। हमरा नहि पड़ल कोनो जरूरी, हम मुँह नहि में देबै। लाठी हुराट के मारि देतियै। केना करी चा? ओहि दिना जे अपन गाय डिरियाइत रहे तऽ कहलियै का जाके कलकतिया वाली में से घास काटि के लावे ला, तब काटा देलकै कि नहि? ए, आब घास काटि लेली तऽ वहाँ के जरूरी लागि गेल नहि? हम आँय? तोरा सबसे नहीं घास जीते काटि वाला लेली एकटा। तोरा सबसे नहीं जीते वाला छी हम। भऽ गेलै, दैये देलकै तऽ झगड़ा करे कोन जरूरी कहू? झगड़ा करे के जरूरी नहीं है। अहाँ बाबू के कलकतिया वाली के दुनू को के चक्कर चली है। कथी बजले है? ए, कथी बजले? हमर बाबू जुआनी में कुछो करबे नहीं केलकै, बिगड़बे नहीं कले, आ बूढ़ पुरान भऽ गेलै तकरा पर आरोप लगाबै छी तू। जबान काटि लेबौ आइंदा एहन बात बजले तऽ। बैठ। दो तोरी के फोनो नहीं लोग। अरे काकी। हाँ कनिया। अहाँ जे हगना काका से सामान सब ओना मांगै छियै आ ओकर पुतहु धऽ कऽ गारि पढ़ी मारे हगना काका के, अहाँके नीक लगै है? तो देखल ह मांगैत कह कौआ लगल कान तै पाछू हरान ओहिना बजै है। यो माय गे, लेकिन यहाँ के उ सामान सब दऽ दियौ ना तऽ ओकर पुतहु मारे गरियाबै है। हम नहीं सुनलियै यऽ, नहीं तऽ एगो गारि पड़तै, हम 10 गो गारि पढ़बै, हमरा से जीतत ओ। ठीक है, तो जा आबऽ दह। तऽ हम बात एना करै मांगनाइ छी। ठीक बात नहि है नै? जा जा, एखनी बतियाइ छी तब कहै छी। कथी भेल कहिया? जाओ, हमरा नहीं बचाओ, जाओ। भेल कथी? कैला देह छुबै छी आ के हम बहु छी। कैला झूठे घौना पसारै छी? गौना नहीं पसारबै। ये यहाँ से हम कथी लऽ लेलियै, कथी हम लूटि लेलियै यहाँ के जे यहाँ के पुतहुआ रहे धऽ कऽ गरियबै तबरा? कहाँ कतू कहल के हमर पुतहुआ झूठे के हाँ बात नहीं कहल के, ओहिना टोला में लोक गनकल है। आँय, झूठे के बात सुनि के कैला उड़ै छियै? दोसर के बात ना, यहाँ के पुतहुआ मुंह के कला के तेज है। अहाँ टेंशन नहीं लू, जाके हम पुतहुआ के मुंह बंद कऽ देबै। नहीं है मुंह बंद होबा वाला, अहाँ हमरा से दूरे रहू। जाओ, हम अहाँके नहीं बजबै छी। सुनू ने। जाओ, कटिस लऽ लू, हम नहीं बजबै छी। आइ बदनामी, आब एहन अवस्थामे हमरा बदनामी लोक करत? जाओ, हम नहि बदनामी एहन अवस्थामे लै छी। तऽ एहन अवस्थामे धिया पुता जाके कैला घौना करै छियै? आँय, तऽ यहाँ जे अबै छी बतियाइ लए, हमरा अहाँके कुछो है तऽ दुनिया लोकके कहके कोन जरूरी? आब नहि कहतै, बुझल? हाँ, घर के भेतिया लंका डा अहाँके पुतहुआ पूरे ब्या ब्या कऽ देत। भाई, पहिले बात बुझू ने, बात बुझै छियै, हाय लड़ा उड़ऽ लगै छियै। अच्छा ठीक है, कथी कह? कोनो चीज के काम पड़ैया तऽ हमरा कहू, हम लाबि के देब। हाँ, तऽ यहाँ मोबाइल देनहे रही, बुझलियै? आब ये में जे धऽ कऽ जे ठूसै है या कान में जे लगबै है ईयरफोन। हाँ, वो वाला हमरा। अच्छा ठीक है, हम लाबि देब। रुकिया रुकिया, भेट गया। यहाँ जाओ जाओ। केहन आदमी इहो, तब आदमी सब शंखा करैत रही। माय गई गा, देखी ना केनी आयल है अभी ना। कहाँ कहाँ कतऽ गेल? माय गई। हैं, के है? अच्छा, डरायल केला छी? कहाँ क्यों आयल हो? नहीं तो कहलुआ। नहीं कोई आयल है। लाता ई कथी तो खाइ छै गाय? हाँ, सेहक चललौ आ भोर में पेट झरे छलौ तऽ बब बब डिरिया छलै, मुँह लाल छलौ, भऽ गेल, आ अखनी तू ई खाइ छै? त कनिका खा लेबे तऽ कथी? कनिका कैला खेबे तो? गे, काल्हि छली हगना काका कीन देने ने, तऽ हम छल चोरा के रखने खाइ ला। मतलब हगना काका तोरो कीन दै है? बहुते सामान सब कीन देत रहे, चाव चाव, कुरकुरे, चिप्स सब। किचन गिरियै बरहन झट्टा सबके सामान केना दै है? हमरे पहिले दै छलै, आब हमरा बेटियो के दै है, शंका लगैया। कथी बन बनाइ छी माय? कहलक कते हगना देलकै या कि नहि, ओ बड़ निमन आदमी है, बुझलही? हाँ। तऽ एकरा बड़का के पानि ने खदका के तब खइये, रे तऽ पेट में है काल्हि खना फेर पेट कुनिया तक घुरकै है, माय गई माँ, पेट में दर्द केला। तेहन हरान नहि कैलू। एहनो कतौ बात भेलै? चार जवान भऽ गेलै आ झूठ कैले तो बजले हल। तोरा देखली केना अबै छै। कुतिया कहीं के मतारो के ठोक लैया। कतऽ छलियै गाय? कतौ नहि छलियै, यो अबै छी। आ खैबी कखन? बुढ़िया खैबो ने करतौ, खाली टंडेली मारैत रहे। जा जा कहि दिया हगना या हगना कतऽ छियै ये हगना कतऽ नुका गेलै की जान गेलै कुत्ता बच्चा जकाँ ठेहुनिया दऽ कऽ भागि जाइ है कहिया छलियै झाँपि कऽ गेल एखन तक नहि देखै छियै हगना कुत्ता के बता छियै जे पुआ टाल में खोलै छियै है तऽ यहाँ कतऽ भागि गेलियै भागि नहि गेल बेटी छलैया हल्ला करै हमरा डर भऽ गेल ताहि झाँकि देलियै अहाँके तऽ कथी देख लेतियै तऽ बवंडर नहि भऽ जेतै अच्छा ठीक है हम जाइ छी कैला बैठ कऽ बतियाउ ने घरे काम है तऽ तऽ से नहि होतै बैठू हँ, बतियाउ कैला से हम झाँपि कऽ गेल छलियै यहाँ भागि जैती ने कैला छियै कहू ने तऽ यहाँ अपना पुतोहुके डटबै ने डटबै की पिटबै ने हँ पिटबै वएह लागि जाइ छियै आ बेटा अहाँके सेहो हिरिंग फिरिंग करैए हमरा देखलक तऽ आँखि मारि देलक ताहि दुआरे हम कहलियै रुक हगनाके कहै छी बेटोके बना कऽ पीट अच्छा ठीक है आँखि मारल ने हाँ। सार के आँखि निकाल के गोली गोली खेलल बस बस जा जा हे नुका कऽ जाय दी बोरा दऽ दिअ चट्टी वाला बोरा चट्टी वाला बोरा ले हमरा एकरासँ डर नहि होइए ततनी टाके है केहनो भीड़मे घुसि जाइ है पता नहि चलै है हमर बॉयफ्रेंड है से जो मागे देखे छियै यै भंटा रोपलियै एको डाली होय ही मारे कीड़ा लागि जाइ है यै ओकरा से मांगू ना मनसा से दवाई कीड़ा के दवाई थोड़बे उ देतै उ तऽ कीन कऽ लाबही तऽ केना दऽ देतै पैसा मांगू कोयला ना नहीं देतै आँय हमर घर तो बरबट्टू है जकरा जे मन में होइए से लऽ जाइ हमरा घर से हे हम सब नहि कुछ आइ तक लै लिअ अहाँ नहीं अनलियै नहीं लऽ जाय वाला लऽ जाइ है देखै छियै हमर बुढ़वा के आँय घरमे कोनो चीज रहै है तऽ एते नहीं एते लऽ जाके कलकतिया वाली घरे दऽ आनी गे माय गे की कहू ओकरा दुनू के तऽ बुझाइ चक्कर चलै ह अहाँके बुढ़वा के कलकतिया वाली के हमरो तऽ उएह शक है मगर की कहू हम अपना घर वाला के जे कहै छियै तऽ ओ नहि मानै है हमर बात हम्म, केना नहि मानतै आँय ओना घर के लुटा देतै हे 50 किलो अल्लू अनने छलियै यै, आ आधा मोरा जाके ओहि कलकतिया वाली के दऽ अनलकै आ ताहि ला जे हम कहलियै तऽ हमर अठी बा हमरा धैले चट मारलक कानमे। आइए तऽ बुढ़वा के नहीं कथू के छी अहाँ सब हमरा ओकरा लए बचे के औकात है हमरा तऽ झूठ बना दै नहि गलती चीरू छी हम। देती हमरा तऽ हमरा सबके केना ने देखा दै छी हम सब देख लेबै नहि तऽ छोड़बै नहि हे हँ हमरा ने यहाँ सब एकटा मदद करू ने कथी मदद या कलकतिया वाली जब पकड़ा गेलै तऽ अपना घर वाला के देखा के तब ओकरा पिटबेबै हम जमा के रुकू या हम कुछ दैत दे देखम ने तऽ यहाँ के कहि देब होतै यै होतै विश्वासे नहि करे है कहली किनका दवाइ देबै दबाइ हँ लऽ जायब हमरा घरे है कोबी में भरबै हँ भंटा में भरबै कोबी में देखी कते कीड़ा लागि गेल है काका हाँ कतऽ जाइ छह जाइ छी कनिका बुलै लए सुनो ना माय कहलको ग कथी हाँ तोरा तऽ ई बाजी धान भेलो ग हाँ भेलै की तऽ एक बोरा मांगलको ग तऽ धान लऽ कऽ तोर मतारी की करतौ नहीं ये नया धान ही ना तऽ ओइके चूड़ा कुटैती कहलक ये दै ला अच्छा ठीक है ई बात तू कतौ ने बजिए हम तोरा घरे पुगा देबो होते नहीं बजबो होते हम बोरा लऽ कऽ अइबो तू कैला अभी हम पुगा देबो ने पुगा देबो हाँ होते होते बुढ़वा कथी कथी ये में धान है जाइ छी धान कुटबै लए कैला घर में चाउर नहीं है कहल कि कनिया सटि गेल है चाउर ताहि दुआरे जाइ छी कुटबै लए ए जाओ तो मनसा के किनका बचा के ला ओकरा कैला बजबै रहै तऽ हमरा कहलकै तऽ हम जाइ छी ने हमर धान है अपन जाबे कुटबै लए ताहिसँ कोन मतलब हटा तो सोझा जाय देबै आँय कहै छै दाँत तोड़ि देबै ततनी हे बुढ़वा बंठा हमहूँ चीर देबै हटा ने जाइ छै नहीं हम जाय देबै देवा एकटा पेला ने मारियौ ना मारियौ ना मार दियौ ना मारियौ ना कथी भेलै बुढ़वा धान लऽ के जाइ छलो मिल में कुटब पूछो ना कुटब हाँ घर में तऽ चाउर छिटै तऽ केला कुटबै लऽ जाइ छलियै तो यही का कहने छलियै चाउर कुटा कऽ लाद देला हो ये गदिया हम नहि कहने छलियै कुछो बात नहि बुझै छौ तू कलकतिया वाले कहलकै कनिका धान दऽ देला चूड़ा कुटिएबै ताहि दुआरे तेल लगै छै वाह देखलियै देखलियै हम अहाँके कहै छल तऽ नहि पतियाइ छलै देखियौ आब धान उठा के जाहि दिअ लागी तैयो का वही दिन कह देने रहियो ओकरा से दूर रह ओकरा से हमरा कोनो संबंध नहीं कलकतिया वाले जेबा ना ले धान ले चल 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 माय गाय अते चाउर केना फटी छी गई नहीं बुझल हौ चाउर के सुखेली है आ पूरी जे भऽ जेतै तब तोरा दीदी के पठेबै। ए दीदी के? हाँ, आ हगना के छियै कहने धान ला, धान लऽ कऽ अयतै, ओकरा फूलऽ ला धऽ देबै आ चूड़ा भऽ जेतै तब तिला संक्रांति में चुरलाई बना लेबै। हाँ गे माई। जे अपना समय में एतबे तऽ की बात की हवा मन में अहाँके? हमरा मन में कथी रहत? यारो किछो ढोबवा के मन है घर में सा है हैं? मुंह संभार के बात बाज, हम कुछो न छे ककरो कहने। एकेटा बात कहू, ई की हवा अहाँके? हैं? ई हवा के अहाँके? भौजी है हमार। भौजी। देवर हेतै टोला के, कथी ला? टोला के देवर है, अहाँ से हमरा कोनो काज नहीं लगैया। आय आय प्रत्येक दिन हमारा घर से खने चाउर, खने धान, खने रुपया की है? ए ओना नहि बाजू, हम नहि कहै छियै ढोकला वाला कोई हमरा देबै आ कोई तऽ हम लेबै नहि। नहि, यहीं कहैत रहै छी लाबऽ जाय। ओहि दिना 25 किलो आलू अहाँ केना लऽ आनली घरे? अहाँ सब एना कैला बजै छी? कोई देवला एतै तऽ लेबै नहि। एक नंबर कौल बुका है ई, अपने अबै है सटिया कऽ देवला तऽ हम छोड़ि देबै? केहन बात बजै छियै? देखलह? कथी केहन बात बजै छी? देखलह? आय तोरे संपत्ति लेलको, खेलको आ तोरे बेवकूफ बना देलको। हाँ तऽ मंगला नहि गेलियै, ई अपने कैला पर किसन के कैला बाँट नहि फिरै है। हाँ। हाँ, एतनी टा के है कि नहि हमर आगा पाछा घूमैया। देखलियै, ओकरे जूता लऽ के ओकरे उनटा देलकै। आब केहन मन बुझाइ है? नहीं नहीं, तोरा बेसी मन करी तो कह, हम बियाह करा देबो, माय आनि लेब घर में हम। क्या करा हमरा से? हमरा से? कहिया तोरा से? रे दोसर से हमर करा नार देबै। कटा कुत्ता के बकरियो ने कहते बियाह कराबा। हे, हम हम करबी नहीं चाही हमरा घर में। जो निकाल। ये काकी केना करै छियै अहाँ? एना नीक लगे गाँव में करऽ में? आँय? झूठो फूसो के अहाँ सबने हमरा काय कलंक लगा? जे आदमी अपने रहते वहां से दोसर के वहिना यहाँ कहू। छै वहाँ, हाँ, दोसर बस। के। तब कह चुप, तभी से बकने या कुत्ता जका। ए बेटा धान उठा, धान उठा। ई मोगी एक नंबर खच्चर आदमी हो, बदमाश हो, केहन नमतीनी है। आय चुप चुप चुप। बेटी जब चल आबै छलै तऽ पुआर तर में छापि दै छलै हमरा, कहियो छिट्टा ओढ़ा दै छलै, कहियो साया तर में छापि लै छलै। पर फूटा गान्ही वाला मसरुआ, तोरा लाज लगबै छलियै वा जे छिट्टा तर में झापि देलो बकरी बच्चा जकाँ लगै छै। आ चुप, निकाल हमरा घर से। के रुकतै? कहियो शरम हवा ना तो चुपचाप रहि और तोरा बड़ शरम हो, बहू के बड़ शरम हो, बाप के बड़ शरम हो। हमरा बुढ़वा जोरा गुल खेलबै छलै, अभी तऽ बड़ चौतरी बनी छी। चुप। हे अपना बुढ़वा के दियार फिट के हवा तकरा लऽ के जाओ। हाँ। ई कथी का लेबै? आ कथी का लेबै? लेकिन इहे ला चटनी बना के धऽ देबो, बुझलियै? हाँ, हमरा बेटी के चाव चाव कुरकुरे एन के हम कहै छियै दियाला। ए अपना माने हमरा कुरकुरे ले गए बेटी, ले गए बेटी करब। तू टेंशन नहीं ला, हमरा कनको शरम ना हुआ, तू चला तोरा बियाह करा दिछो बस। बात सुन। नहीं नहीं नहीं, तू चला नहीं, तो जाते जाना। हमरा बियाह करा दिछो। कहलहुँ अहाँ से बढ़िया बियाह करा देबै, बढ़िया लड़की। हाँ करा देबै ना, कहियै बेटा मरे शरम ले आ बाप रहे बेशरम। कोनो शरम नहीं हमरा। हे हमर चार नंगली तऽ टंगरी बेटी तोड़ि के उएह देब। सिखाबू, दोसर मर्दाना के खली नहीं लाबला। गे बेटी कते हैं? सच्चे के चक्कर चलू कोनो। गे बा, वो हो ने पाद सन के अथी से हम करब प्यार। से तो तू छै हाँ? एते बड़का उ बंठी। केहन केहन हीरो सब मोबाइल नंबर लऽ लऽ कऽ मिस कॉल मारे, एक बाजी नहीं हम रिप्लाई दै छी। हां गए। हाँ जो तो कते के ठकली से तऽ कोई कानो कान नहि बुझलकै। आइ पात भरि के छाड़ा के ठकलियै तऽ कथी भऽ गेल?